हाँ दाइ। एते दूर दूर चलि एलही, आब कतऽ जाके करबही सब की? अरे चल ना, चौबटिया पर पूज पाठ करबै ना, ओनाहिते थोड़ी कऽ लेबै। चौबटिया पर बैस के दुनू बहिन जे छै होम जाप करबै, ओम खोम चोम खोम करबै आ कऽ के तकर बाद ने अपन सबके मंत्र सिद्ध हेतै। अरे पाछू तऽ दूटा चौबटिया छलियै, लोक छलियै, ताहि दुआरे नहि केलियै। देखी, जखनी अपना सब मंत्र जे सिद्ध करबै ने, तखनी कोई नहि रहै के चाही। हँ, टोक नहि एकोटा लागऽ लोक के चाही। हँ, नहि कोई रोके के चाही, नहि कोई टोके के चाही। इहे चौबटिया ठीक छौ, बुझली? इएह? अते बैस। हँ, अते बैस कऽ मंत्र के सिद्ध करै छी। बैस। देखी बहिन, हमर मंत्र तऽ पूरा सिद्ध भऽ गेल छै। तोहर मंत्र सिद्ध नहि भेलौ हन, ताहि दुआरे कहै छी कि काल्हि अमावस्याके राति छै। काल्हि मंत्र सिद्ध करैके दिन छै। काल्हि अगर मंत्र नहि सिद्ध भेलौ तऽ फेर तोहर मंत्र कहियो पक्का नहि होतौ। ई तऽ हका हकिन के डाइन हम नहि नहि बनबी। तोरा तोरा हमरा जगह केना चलबी? हम देखै छी आगि पर चलै छियै, पानि पर चलै छियै, आकाशमे उड़ै छियै, पतालमे उड़ै छियै। ना गे बहिन गे, तू अपने जगह, तू अपना से एक स्टेशन आगा तक हमरा पहुंचा दे, बुझले? तब ने हम तोरा चौबटिया पर लऽ के एलियौ हन। तकरा ओम बाद खोम जुम ओम खोम जुम ओम खोम जुम ओम खोम जुम ओम खोम जुम। ले अगरबत्ती धरा। काटा धरैयौ? जेटा मन हो तेटा धरा। ओम खोम जुम ओम खोम जुम ओम खोम जुम। ला माचिस लाता। ओम खोम जुम। लाता सलाई। ओम खोम जुम। देखैत रहै छी, कोनो अबैत तऽ नहि छै। टोक नहि लागऽके चाही ने दीदी। बढ़िया से शुद्ध मन से धरा, बुझली? जय गुरुदेव, जय मेरे मालिक, जय गोरखनाथ, जय। आ आ बहर चहर के झटक फटक के आ आ गए तंतरिया गे मंतरिया, कहाँ छुपल छै गे छुछुनरिया? आ झटक फटक के बाहर सोहर किया या या। गए, तोरा से एकटा अगरबत्ती नहि जलै हो तऽ की होतौ तोरा से? आँय दीदी, हवा छिके न धरे। ना, मन तोहर शुद्ध नहि छौ, ताहि दुआरे नहि जलै छौ। एक बेरमे अगरबत्ती धरै छै, तोरा बुते नहि जलै छौ? आँय, देखली धलकै? ले। अखन तऽ तू हमर गुरु छै तऽ तोरो देखा दै छियौ दीदी की। रख। कहलियौ, काल्हि अमावस्याके राति छै, तऽ केकरा बलि देबही? ककरा दिए? घर के ककरो नहि देबै तऽ नहि होतौ। घरके तऽ तू दैये देने छिही ने। हँ हँ। आब केकरा देबही काल्हि खुना, से पहिले बता। खोजऽ पड़तै ने। खोजे नहि पड़तौ, तोरा हमरा साथे सतवत करे पड़तौ। सतवत? हँ, कि बलि देबही तू तभिए तू हाक हाकी डाइन बनबी। जब तक बलि नहि देबही, तू हाक हाकी डाइन नहि बनबी। बैल तऽ देबै, लेकिन बैल दिअ के लेल खोजऽ पड़तै ने, ककरा देबै नहि देबै जे। देखी। बेटाके तऽ दऽ देने छिही। बेटीके दै पड़तौ, कुमार बेटीके, चाहे तोहर घरके होय, चाहे केकरो और घरके होय, लेकिन कुमार बेटीके जब तक तू बलि नहि देबही, तब तक तोहर मन तऽ सिद्ध नहि होतै, कियाकि कुमार बेटीके तू बलि देबही, तू आगे जाके देवी बनि जेतै। देवी? हाँ, आ तोरा देह पर हमेशा रहतौ। ओकरा से तू जे चाहबी, जेना चाहबी, तेना ओ काज करतौ तोरा लिए। वएह हमर सब किछु सम्हारतै की? हाँ, मार सम्हार दुनू करतौ। लेकिन दीदी, ई हेतै केना? हेतौ, हेतौ। सुखा के बेटी के चिन्है छिही? बाप रे, ओ तऽ 4-5 साल के छी। ई तब तऽ आओर अति उत्तम। जते कमर उम्र के लड़का रहे, कम उम्र के लड़की रहे, तऽ आओर देवी देवता बनै छै ने। अरे तोरी, ठीके छै। ककरो पता नहीं ने चलतै? केकरो पता नहीं चलतै। तू खाली रास्ता पेरा कतौ भेटतौ ने, ओकरा निहुँछि दीहे। निहुँछि के फेंक दीहे, ऑटोमेटिक ओकर प्राण हम हेर लेबै ने। ठीक छै। ठीक छौ, तऽ आइके पूजा पाठ इहे पर सम्पन्न भेलौ। चल, आब तू खाली बैल के तैयारी कर। ठीक। कोई देखलकौ नहीं ना? ना। पकड़, चल। ठीके कहलकै ये हमर बहिन, जब हमरा पूरा विधि विधान नहि करबै तब तक हम एकदम पक्का सीख हम केना लेबै। आँय दीदी जकाँ हाका हाकिम डाइन जे बनबै चलबै तऽ दूध देख के हमरा से जाते। बौआ मनसुख के बेटी छौ? हाँ चाची। कते सुंदर छै बौआ गे, कहलियै नीक छ ने? हाँ। आय हाँ। कतऽ गेल छलो? हमर माय कहलकै आलू लाबे दुकान से। दुकान पर? हाँ, तऽ आलू बैस लऽ के जाइ छी। बैस ने। बहुते टाइम लागि जेतै, हमर मम्मी खाना बनेतै। कोनो बात नहि छै, हमहूँ गेल छलियै ने प्रसादी चढ़ाबऽ लए। कतऽ? आँय? कतऽ गेल छली प्रसादी चढ़ाबऽ? पूजा करऽ गेल छलियै बुझला, तऽ ओना कऽ के ओना कऽ के हाथ पर से चलि एलियै तऽ ई मिश्री उसरी लऽ लेलियै पूजा पाठ जे केलियै यऽ। हाँ। अच्छा तऽ कनि प्रसादी लऽ ला तू, ला। खा जाइए? अभी धने रह, धने रह, खाइहे। देखू एकेटा बेटी छौ ने? हाँ। आ ओकर आ भाय कै गो हो? एकोटा नहि छै। एकोटा नहि। हेतै की जौए हेतै। हे तोरा हम अमर कऽ दै छियौ बौआ, तोरा नहाइतो केश नहि टूटतौ, बुझल? हाँ। नहाइतो केश नहि टूटतौ। ई खा ला। बाप रे, केना समय पर भेंट भऽ गेलै। आइ तऽ हम हका हाकिमके डाइन बनिए के रहबै। हाँ। ठीक छै, जाइ छी की? ठीक छै, हमहूँ जाइ छियै। हाँ जा। ठीक। नीक नापि देबै, जल्दी रौदामे धऽ देबै तऽ सुखि जेतै। आ एहि छौड़ीके चुनमुनियाके एक भोर पठेलियै हँ दोकानसँ, जो दिया गे चटसिना जे अल्हू लऽ कऽ या। एकरा तऽ जाइते 2 घंटा आबिते 3 घंटा लगै छै, तऽ ई एतै कथी? किया ने गेलियै, सटि गेलै दोकाने वाला लग कि कथी भऽ गेल छै। अब तो ओकरा जे मिसकिनिया डेग उठबैत रहै छै। ओ एतै तहन चढ़ा देबै जे जल्दी भइयो जेतै, भफाइयो जेतै। हँ चलि एलही? आइ गे दोकानमे सटि गेल छलही? आँय कथी भेलो गे? मेरते जगह नाम किया करै छी? कथी भेलो गे? पूरा परान आर घीचे। आँय? ऊपर में परान घीचे। ऊपर मने परान घीचै छै? की भेलो से? की भेलो, की भेलो, की भेलो, की भेलो? कहते की भेलो, कहने। जेहना छै आब सांस नहीं रुके, सांस नहीं रुके। किछो खेलही दोकान में गै? कुछ नहीं दुकान में खेलिए। तऽ घर में तऽ कहाँ किछो खेना छलही? केना होइ छौ मन? आँय? मन होइ छै जेहना छै परान छूटे। गे बा, गे बाबू गे, की भेल जाइ छौ गे? ये ये कने गेल छियै ये? देखू देखू दैया के की भऽ गेलै। गे बाबू के बाबू भऽ जेतै ठीक भए जेतै। रुकू, दम धरू, दम धरू, दम धरू, दम धरू। कतऽ गेलियै? धर, की भए गेलै? एखन चुनमुनिया के की भेलै की भए गेलै? हँ बाप रे बाप, की भऽ गेल छै? बेटी, बेटी गे, बेटी, की भेल? बुच्ची, की भेलै? की खेलकै हन? किछो नहि खेने छै। कहाँ पठेने छलै एकरा? दोकान गेल छलै। हँ, दोकान पर छलै आलू लबै ले। आ ई आलू लबै ले बड़ी खान पर एलै आलू लऽ के। इधर करू, इधर करू। की भेलो बेटा? बेटा, की भेल? की भेल तोरा? की भेल, की भेल? कथी कॉल करवा देले ये? आइ हम लो तो कहे एगो बेटी है हमर, आ तोरा हम बार बार कहते हमर बेटी कतौ नहीं भेज। आइ चुप, हम कथी करबे ने छियै हँ? की भेलो? की भेलो गे? दैया की भेलो? की भेलो? बाबू, की भेल, की भेल? आइ ककरो जाओ बचा के आनू गे, जाओ। हम तले देखै छियै, जाओ। ककरा बजे बजा नहीं के छोड़ सिना लो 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 पता में लगेला से नहीं भऽ जेतै। ये, दम धर, दम बाबा के लई बता के जब माउंट पर आइ जाओ ने, तकरा जाने छै तकरा लबो गे ने। मो बाबू गो, किछो न हेतै हमर बेटी तऽ, कुछो न हेतै। दर दुनिया ओ बच्ची, भगवान हम के लेने बेटी बाबा के। चल गेल। हमर बाबू ओ कुछो न हेतै ग, कुछो न हेतै गो बाबू। हे भगवान, हे भगवान, हमर बेटी के कुछो न हेतै। दर दुनिया में एकटा बेटी देना है। कुछो नहीं, कुछो नहीं हेतै हमर बेटी के, कुछो नहीं, कुछो नहीं हेतै बाबू गो, कुछो नहीं हेतै न गो बाबू सुगा, कुछो नहीं हेतै, कुछो नहीं हेतै हमर बेटी के। याओ ने ये जल्दी। ओम खोम चामुंडाय विचे नमः, ओम खोम चामुंडाय विचे नमः, ओम खोम चामुंडाय विचे नमः, ओम ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विचे स्वाहा। बाबा, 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 कहाँ गेलखिन बाबा? ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे बाबा, स्वाहा। बाबा, ओम जय हो। ह्रीं क्लीं बाबा, चामुण्डाय विच्चे बाबा। स्वाहा। बाबा। हे। बाबा। हे। बाबा, बाबा, बहुत परेशान छी बाबा हम। के छै तू? के छै आ की भेलो? बाबा, हमर नाम मनसुख है। मनसुखा? हमर बेटी के कुछ भऽ गेलै हन बाबा, हमर बेटी के कुछ भऽ गेलै हन। हे। केना दुन करे, हमर बेटी कहे हमर प्राण घिचने जाय है। कहाँ छौ बेटी? घर पर बाबा, घर पर हम। अरे, तऽ बेटी के लऽ के अथी ना। बाबा, नहीं आवे के अवस्था में चले बाबा। आबऽ के चलियो। अवस्था अपने में नहीं? नहीं, अपने चलिए बाबा, एक बार हमरा घर पर जाके चलियो बाबा, देख लियो हमर बेटी के की भेल है। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं। हम तऽ जग के कल्याण करऽ के लेल जगह जगह अपन आश्रम लगबै छी। कोनो बात नहीं, यदि नहीं एलै है तऽ हम चलै छियौ। चल, ले ले ई सब। चलू ना, हमर बेटी मर जात नहीं तो। किछु नहि हेतौ। हमरा शरणमे आबि गेलै ने, आब किछु नहि हेतौ। चल चल। ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा। चल। सुन, कहै छौ हमे कोई किछो देने ही छलो खाइ ले? आँ? हाँ गे, हाँ। बोज ने। देने छलै। के? कुबरी बुढ़ी। कुबरी बुढ़िया? मंदिर से आबै छल प्रसादी हमरा। हँ गै, तू नहि जानै छी, आइए जनमल ही हँ? आँय, एते टा के भऽ गेल छी। उ कुबरी बुढ़िया हकल डाइन छै। आँय, उ तऽ डाइन छेबे करल छै ह, गाछी हकै छै ह। ककर बाल बच्चा ने ओकरा डर से डरै छै। ओकर बहिनो छै एकदम से हकल डाइन। दुनू बहिनी गाछ हकै छै। ककरो घर के छोड़ना छै ह ओना? आँय, सबके घर में केना छै? अपने बेटा खा खा के से सखी सीखने छै गे बाबू सब। ई कुबरी बुढ़िया ककरो नहि छोड़तै। आइ दर दुनिया में एकटा हमरा बेटी चल ह, तकरो पर ही एकर आँखि लागि गेलै ह। एकरा नीक नहि हेतै ओहि धोछियाही के, कुबरी दुनू बहिनी के। कोन ई डेनियाही हमर बेटी पर लागि गेल? केन गेलै ई मर्दावा? केन गेलै? बज्जर खसल छै। सारा दुआ रे श्राद्ध करै छै। आइ हमर बेटी के मरि जायत, किछो भऽ जायत, तब एतै। हँ, आइ आइ झोटा के सुखाड़ देबै कुबरी बुढ़िया के हमे, एतै तब। आँय? बाबा एलखिन। छोड़बै नहि। चलो। छोड़बै नहि। ओम। आइ हमे या ओतऽ या। ए, स्टार्ट। बाप रे बाप, आइ ऊ देना छलै, ऊ कुबरी बुढ़िया देना छलै छौड़ी के। केकरा छौ? हाँ, हाँ, ए। ऊ कुबरी बुढ़िया। ए, केकरा छौ? आइ ए। केकरा छै? हमर बेटी के छै। ई छौ? हाँ। सुता सुता एहिठाम। ले, सुता। हे जो, हे जो, हे जो, हे। हे, पाछू चल, ऊपर चल, ऊपर चल, ऊपर चल। हे हे, देखो देखो। बाबा दे। हे, जैसे ठीक भए जाय हमर बेटी हे। से हमके देख दियौ। हे, ओम कोम जोम स्वाहा, ओम कोम जोम स्वाहा। भगलो, भगलो। ओम रुका, कोम फिर जोम एक स्वाहा। अपना। ओम कोम जोम स्वाहा, ओम कोम जोम स्वाहा, ओम कोम जोम स्वाहा। पेश देल के हमरा बेटी के पकड़। हे, ओम कोम जोम। अबे धोचियाही के छोड़बै नहि। हे, चुप। अभी शांत रहो। ओम कोम जोम स्वाहा, ओम कोम जोम स्वाहा, ओम कोम जोम स्वाहा। की भेल छै? पुछियौ ने। नहीं बसतो। नहि बसतै? नहीं बसतौ। बाबा, नहीं, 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 नहीं बसतौ। बसतौ। हमरा तऽ दुनियामे एकेटा बेटी है, बाबा। लऽ गेलै एगो बेटी। हे। दिअ। हे, सुन। एक तऽ हमरा धिया पुता नहि होइ छल। एहि गाम में दूटा डाइन छौ, हक्कल डाइन छौ। एकटा तऽ अपन मंत्र के सिद्ध कऽ लेने छौ। दुनू बहिन छौ। हाँ, एक बहिन मंत्र के सिद्ध केने छौ। ओ जकरा मंत्र मारि दै छै, पेश दै छै, ओ तऽ जिंदा नहि बचै छै। आ दोसर बहिन अखन पूरा सिखल नहि छौ। हाँ, ओकर अंतिम पहर छौ। बाबा। काल्हि अमावस्या के राति छै। हाँ हाँ, तऽ छै तऽ की भेलै? आ बाबा, ओकर हमर बेटी- गुरुदेव कहने छै कि आइ के अमावस्या राति में अगर तू ककरो बलि दऽ कऽ हमरा लगेबे, तखन तोरा हम ओ मंत्र देबौ जैसा तू एकदमसँ सिद्ध डाइन भऽ जेमे। तकरा बाद तू गाछ चाहबी तऽ गाछके हाँकि सकै छै, घर चाहबी तऽ घरके हाँकि सकै छै, जकरा चाहबी मारि सकै छै, बाबा, जिया ओ सकै छै। कुछो करो, हमर बेटी के पहिले बचा ने दिअ। ठीक कऽ दिअ, ठीक कऽ दिअ। नहि तऽ हमर बेटी मरि जायत ह, कुछो भऽ जेतै हमर बेटी के। हे, शांत रह, शांत रह। बाबा आबि गेलो हो तऽ किछु नहि हेतौ। ला हमर डाला ला, डाला ला, डाला ला, अड़हुल के फूल ला। भऽ गेलौ, भऽ गेलौ, रुक बेटी, रुक। चामुण्डाय विच्चे स्वाहा, ओम कोम चौम स्वाहा, बंद कर लाइट, ओम बंद। कोम चौम स्वाहा, ओम कोम चौम हे, ओम कोम कोम चौम चौम स्वाहा, ओम कोम चौम चौम स्वाहा, ओम कोम कोम चौम हे हे, ओम कोम चौम स्वाहा, ओम कोम चौम स्वाहा, हे हे। की कहै छी? महिला घर के मर छौ, महिला घर के मर छौ, महिला घर उम्हर छौ। हे, एहिठाम बैसल रहिया, एहिठाम बैसल रहिया, एहिठाम बैसल रहिया। की महत मारल गेलै जे हमर बेटीके उम्हर भेज देलक? हट हट। जय मेरे गुरुदेव, जय गुरु। ओम चोम ओम चम स्वाहा। उठा, उठा एकरा। उठ तऽ दिअ। उठा। ओम कोम चम स्वाहा। ठीक छ बेटा? ठीक छी? हँ? उठ तऽ। बचि गेलौ। केहन मन लगै छौ? आब नीक लगै बचि छौ? गेलौ तोहर नहि, जान। नहि, नहि, नहि डर, नहि। तोहर डर। नहि डरा जान बेटा, बचि गेलौ। बाबा छथिन। नहि डर। एकटा काज कर। की हाँ। काज बाबा, की काज? तोरा घर के पूरा बान्हि दै छियौ। हँ, बान्हि दे बाबा। कियाकि ओ बुझि गेल हेतौ डनिया हे, ओ नचैत अबैत हेतौ, हाहाइत अबैत हेतौ। बाबा, घर हाँ। बान्हि दियौ हमर बेटी के, हमर हमर कन्या के। बेटियो जंतर के दऽ बान्हि दियौ। दियौ। बान्हि देलियौ। जंतर दऽ दियौ। तोरा बेटी के किछु नहि हेतौ, तोरा बेटी के किछु नहि हेतौ। ले ई आँचर में फूल ले। हाँ, आँचर निकाल, आँचर निकाल। हाँ, ए हाथ में ले, हाथ में ले। घर के गार्जियन तो ही छी। हाथ में ले, हाथ में, हाथ में ले। अरे हाथ में ले ना, ओहिमे नहीं, हाथ में ले। हाँ, चल हमरा संगे मंत्र पढ़ै चल। हाँ, आ उठ। हाँ, एहिठाम से ले, एहिठाम से ले। ओम कोम चुम चुम स्वाहा, ओम होम कोम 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 चुम स्वाहा। ई हाथ में जे फूल देलियौ, हाँ, बढ़िआँ से एकरा नहा कऽ गंगा जल छीट दियही, आ छिटला के बाद दुनू आँखिमे आ पेटमे एहि फूलके सटा कऽ, हाँ, आ एकरा आँखि मुनि कऽ, हाँ, आ दक्षिण साइडमे फेंक दियही। आब किछो नहि ने हाँ, हेतै बाहर किछु बेटीके? नहि हेतौ। अगर डनियाही अबो करतौ तऽ घरके अगल बगल ढकरतौ, मंत्र मारतौ, लेकिन किछु नहि हेतौ। कहियो तोरा आब किछु नहि हेतौ। मगर बाबा, हाँ। उ जे पूरा गांव में हरहोर केने है, सबके हाँ। परेशान केने है, ओकरा मारि दियौ ना अहाँ सब मिलके। अरे हम असगर केना मारबै? जाबे पूरा गौआ हमरा लग नहि एतै, हँ, आ हमरासँ याचना नहि करतै, ओहिके लेल बहुत बड़का यज्ञ करऽ पड़तै, बुझलही ना? सबके हाँ, सतेन है, केकरो होम बेटा जाप के करऽ करवा जाय है, पड़तै। केकरो हाँ, साँय के कुछ नहि कऽ तऽ दै है, केकरो पूरा माल गाँव जाल के के कऽ दै सुड्डा है। कऽ देतौ अगर दुनू बहिन सिद्ध भऽ गेलौ तऽ। हाँ, आब ओ दोसर शिकार खोजतौ, दोसर मन शिकार से कोना ओकरा खोजतौ। लाठी पे लाठी चढ़ा के मरवा दिए सीधा। ओम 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 स्वाहा, ओम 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 स्वाहा। बाप रे बाप, भरि गाम में ककरो गाम से नहि बहुत शुभ जा खराब देने है, छै। बहुत हाँ? खराब। बाल बाल हमर ओकर बेटी बेटी बचि के तऽ गेल। गांव से बाहर देन है तब माय लंग रहे है उ। हँ, दोसर के कुछो, हमर बेटी बचि गेल। हँ, चल घर चल। जाओ। ये बाबू, घर में बाबू जाओ। चल। जो वीडियो नीक लागे तऽ लाइक सब्सक्राइब जरूर करब आ बतायब कि केहन कलाकार सब केलकै हन। चलै छी, जय मिथिला।